हम दीपा ठाकुर अहाँ सब गोटेके स्वागत करै छी अपन वीडियोमे। आओर आइ जे छै से अहाँ सबके देखा रहल छी द्वारकाके जे कर्म होइए ताहिके किछु दृश्य। तऽ एहिठमन घाटपर 9:30 बजेसँ जे छै से पूजा शुरू भऽ गेल आओर कर्म जे छै से 10 बजेसँ शुरू भऽ गेल छै। आओर जे मिथिलाके छथिन देखने हेथिन हुनका सबके तऽ पते हेतनि, तऽ बहुत बेसी एहि बारेमे कहै या बताबऽके तऽ हमरा आवश्यकता नहि अछि। आओर अहाँ सब एकादशा दिनका सेहो देखलियै जाहिमे दान पुण्यके बेसी अथी होइ छै, जाहिमे जते दान देल जाइ छै से सब रहैया। आइ जे छै से अहाँ सब एहिमे देखियौ ई छै हुनकर जे पिण्डदान कयल जाइ छनि, तऽ हुनका लेल जे छनि पाचक बनाबै छथिन। तऽ ओ जे छनि से ई मामा पाचक छथिन आओर बना रहल छथि एखन, जाहिमे भात बनै छै आओर केराके जे छै ई जे डमफोर होइए ओहि परमे एहि तरीकासँ जे छै से ओकरा आकार दऽ कऽ आओर फेर ओकरा जगह जगह पर रखथिन। द्वादशाके जे श्राद्ध होइए ओहिमे पिण्डदानके विशेष महत्व छै। आओर आइके जे काज होइ छै ओहिमे जे छै पाचक जे रहै छथिन वएह बेसी हुनकर रोल रहै छनि, सब चीज बना कऽ देनाइ आओर जगहपर रखनाइ ओ हुनके रिस्पॉन्सिबिलिटी आओर जिम्मेदारी रहै छनि। आओर पाचक सब चीज कऽ कऽ दै छथिन तऽ कर्ता बैस कऽ कर्म करै छथिन। यही अपना सबके मिथिलाञ्चलके रिवाज अछि। कथी भेटतै? तऽ अहाँ सब यदि ध्यान देने हेबै एखन माँ वएह बात कहलक जे कहै छै जे पिण्डदानके जे ई पिण्ड बनैया ओ जते नीक बनै छै ओ जे चलि जाइ छथिन एहि दुनिआँसँ आओर जे स्वर्गमे चलि गेल छथिन हुनका जे छनि से ओतबे नीक ओतऽ जाकऽ शरीर भेटै छनि, हुनकर ओते नीक शरीरके आकार भेटै छनि। आओर ओहि क्रममे मोनसँ आओर नीकसँ ई चीज बनायल जाइ छै। तऽ सएह एकर महत्व हमरा तऽ बूझऽमे आयल हँ, जते हम जनै छी। अहाँ सब अगर विशेष जनै छी तऽ जरूर बतायब कमेन्टमे। और भात रन्हा रहल छै एहिठमन गोरहा जे होइया ताहि पर मे रन्हा रन्हा कऽ फेर अखन जे छै 7-8 गो शायद भऽ गेलै। और ई जे छै पूरा एमहर हमसब चाय ताय बना कऽ और कर्म जे छै से लगचियायल छलैया, तऽ बीच बीचमे फलाहारी और चायके जे छै से संगे एखन एतऽ ठण्ड बहुत बेसी छै और कर्ता जे छलखिन हेँ सेहो थरथराए लागल छलखिन हेँ कनि, तऽ भइए जाइ छै शरीर अनोना केला कमजोर होइ छै। देखियौ भात जे छै एखन 6टा मे भऽ रहल छै और 6टा जे छै से ऑलरेडी भऽ गेलै। 6 थारी जे होइए से बारहमासाके पूरा 12 महीनाके कर्म होइ छै। जेनाकि अपना सब जनिते छी जे महीना महीनामे अपना सबमे छायो होइए, से बात तेनाही तऽ एहि तरीकासँ। आओर एहिठमन सब थारी परमे आब जे छै से हुनकर जे पिण्डदानवला छनि से रखा गेल छनि। आओर आब घाट पर से देखियौ लगचिया गेलै, 3-4 गो बाँकी छै। तऽ आब कनि भोज दिस चलै छी, देखै छी की सब भऽ रहल छै। तऽ देखियौ एतऽ मेन्यू टमाटर बदलैत रहै छै, ग्रेवीके लेल तैयारी आओर तरकारी सब काटल छै। साथमे एतऽ एकटा पता चलल बरबरीके चारी तिल भूजल राखल है तिलके चटनीके लेल। आओर बरबरी जे छै ई टमाटर तऽ ग्रेवीके लेल छै जे डालना तरकारी बनत। पहिले एतऽ पूरी तरकारीके तैयारी रहै, लेकिन फेर दही बहुत बचि गेल छलैया। हमहूँ जे छै आब नहा कऽ आबि गेल छलहुँ हेँ, दही बचि गेल छलै तऽ भेलै जे नहि दही चूड़ा 2 गो तरकारी 2 गो चटनी वएह कऽ देल जाय। तऽ फेर लास्टमे दहिए चूड़ाके बात परमे फाइनल भेलै। आओर एहिठमन जे छै से कर्म ऑलमोस्ट समापनके दिस ही पहुँच गेल छलैया, जाहिमे 3 थारीके आसपास आब बाँकी रहि गेल छलैया। आओर एहिठमन हम चाय अनने छलहुँ घरसँ, ततेक ठण्डा छै जे ठण्डे भऽ गेलै। तऽ बगलमे जे घूर करै छलखिन हेँ सब तपै छलखिन ओहि पर गरम कऽ कऽ हम सब गोटेके चाय पिया देलहुँ। जाबे घर जाउ आउ ताबेमे तऽ बुझू जे चाये ठण्डा जाइ छै। एखनका सबसँ बड़का समस्या ई छै। आओर एहिठमन जे छै से कर्म लपचिया गेलैया। आओर हमसब पूरा टाइम एतऽ घाट कनि बगलेमे छलैया जतऽ होइ छै कर्म से। और लास्ट भऽ गेल छै। एहिके बाद तऽ जे छै से अङ्गनावला जे विध व्यवहार होइ छै ओ हमरा हिसाबसँ एकदम ही कैप्चर करऽवला परिस्थिति नहि रहै छै, कियाकि ओहि टाइमपर सब घरके लोक सबके सम्हारऽ पड़ै छै। तऽ हम विशेष एहिठमन तक अहाँ सबके देखायब और ओकर बाद भोज भातके जे दृश्य से हम रीलके जरिए देखायब। आओर अहाँ सबके जे विध व्यवहारके बारेमे जे भऽ होइ छै, अहाँ सब दिस जे किछु अलग होइए, से अहाँ सब जरूर अपन कमेन्ट कऽ कऽ बतायब हमरा एहिमे जे अहाँ सबके गाम दिस केना की विध होइए से। आओर मेन्यूमे एहिठमन छलैए भोजमे बरबरीके चटनी, जे अहाँ हमसब आमिल देखने हेबै। आब जे छै से झोपड़ीके अन्दरके जे किछु विध व्यवहार होइए सेहो एतऽ भऽ रहल छै। एहिठमन खाना जे छै से कर्ता सब छथिन, पंडीजी जे एकदम लास्ट जे पूजा होइए, जे खाना सब भऽ कऽ जाहिमे माछ बनै छै, ओहो सब देल जाइ छै, तकरो सबके जे छै से एहिठमन पूजा भऽ कऽ आब पूरा कर्म एकदम समापन भऽ गेल। आब सब गोटे फेर गोर लगथिन एतऽ आओर गोर लागि कऽ जे छै जे महापात्र जी जे छथिन हुनकर हुनका जे छै से अपन अपन दक्षिणा जे छै ओहि क्रममे देतनि। आओर दक्षिणा दऽ कऽ जे छै से आइके कर्म क्रियासँ आजुका जे वीडियो छलै ओतहि समापन करब। बाँकी अहाँ सबके रीलके जरिए आओर फोटोके जरिए आइके झलकी देखायब। हमहूँ सब अपन अपन दिससँ दऽ देलियनि। भगवान नाना जीके स्वर्गमे जगह देथिन। बहुत ही नीक आओर हँसमुख मिजाजके इंसान छलखिन हँ। बहुत नीकसँ सब चीज भऽ रहल अइ। सब गोटे हमसब प्रार्थना यही करै छी जे ओ स्वर्गमे जाथि आओर सदैव हमरा संग रहथि। जय मिथिला।